गेदैया के धियो पुतो नहि निकलै छै। ये जामुन ले जाब ये, हैया देखै छियै कते नीक नीक जामुन लायल छी। अरे जे सीजन में मिल जाइ छै से है, न तऽ कोनो हर सीजन में थोड़ी ना मिलै छै। ये खा लेब से खा लेब, न तऽ जानै छियै जामुन ऐसन कोनो फलो नहि होइ छै। आ ई सब सीजन पाक होइ छै, आरो फल तऽ हर महीना में मिलत, आ ई सब कोनो मिलै छै? ये जामुन ले जाब ये, जामुन ले जाब। हैया लिउ ना, 100 रुपया के 1.5 किलो दऽ दै छै। की करबै या वर्षा होय लगलै तब कथी करियै? बेच कऽ चलि जेबै घर। केकर मुँह देख कऽ चलि एलियै? आन दिन आबै छलै एकर रस्तेमे बिक जाइ छलै। आब की भेलै नहि भेलै, आइ केकर मुँह देख कऽ उठलियै? धोछियार सबके नहि जानी केकर मुँह देख कऽ जे अभी तखनी से बैठल छी, आब कनियो बोहनी तोहनी नहि भेल। ये जामुन ले जाब ये, जामुन ले जाब, जामुन ये जामुन ले जाब। देखी तऽ छाड़ा के कहले करिकवा करिकवा तोड़ी है, ललको ललको तोड़ कऽ धऽ देबी। और ई कल भी रहेगा। मिला कऽ दऽ देबी। और ई कल भी के देबै छाक रहेगा। एगो दूगो चलि जेबै चलि। जामुन वाली। हाँ, कहू ना। अहाँके जामुन जे है बड़ मिठगर है, बुझली की नहीं? हमर जाउन के तऽ कोई जवाबे नहीं है, तेहन मिठगर आ तेहन चटगर हमर जाउन है। तें दुआरे ने हम जे है बार बार अहाँके पास में अबै छी। आबै तऽ छी। देखी ही बुढ़वा के चालि, ओले गुबसिया खा लेलकै। आँय, अपन आदमी छियै हम। अपन आदमी छी तऽ बुझली तऽ अपन आदमी होइ छै तऽ आरो पहिले बोहनी कऽ दै छै। बोहनी कलियै से खा लेलियै। अरे बहुनी करियै या ना करियै, बात बराबरे बुझियौ। दिन भर के हमरा जतरा बे चलि खराब भऽ जेतै, बुझलियै? एकटा बात बेरत चलि कहू? जाय, कहू ना। भरि राति अहाँके सपना जेना बुझाइ छलियै कि जाहि चौकी पर सुतल छी हम, ओहि चौकी पर बगल में यो है छियै सुतल। कहावत में आ छै ने, जखने भरि पात के धलियै कि तकिया धरा गेलै, बुझलियै? उमर है बचपन आ दिल है बचपन, से बुढ़वा के है लगै छै कते बूढ़ आ जकर दिल जे देखियौ आ गेलै हमरा पर। देखियौ, इश्क जे है कोनो समय में तैयार भऽ सकै है, ओकर कोनो उमर नहि होइ है, बुझलियै? हाँ यौ, लोग कहै छै ने कि कौन कहता है कि बूढ़ा इश्क नहीं करता, बस लोग उन पे शक नहीं करता, से बात है। सही बात कहलियै। अहाँ जेना छियै सटल एना छै बैठल तऽ लोग कहतै कि दूर बुढ़ आइ कथी कहतै, लेकिन ई नहि जानै छै कि जवनका से जादू छलांग तऽ बुढ़वे मारै छै। हाँ, आइए। कहू ना। तब देखियौ तऽ हाथमे कते सुंदर अहाँ मेहदी लगेने छी, पूरा लाले लाल है। की कहू, ओहि दिना बिकल जाउ तऽ अपन मेहदी लगा लेली, चूड़ी खरीद लेली। आ तहिया से तऽ पैसा कौड़ी के हाथ खाली भऽ गेलै, तऽ आब की करू, कुछो नहि लऽ पबै छी। से तऽ सहिए कहै छियै। सुनू ना। कहने रही हम एगो सामान खरीदे के, से पैसा लऽ के लिए। अहाँ तऽ कहने रहियै। लेलियै पैसा? देखू, सच्चा आशिक छी हम, बुझलियै? एगो जे बात कहि देबै हम ओकरा छोड़ि नहि सकै छियै। तऽ हमहूँ अहाँ से एते ने प्यार करै छी कि अहीं के चलते हम जामुन लऽ के अबै छी, नहि तऽ हमरा कोन कहाँ जरूरत छै गेलियै? जामुन लऽ के बेचै के? पाइ तऽ लेब। हाँ हाँ, या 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 या, अहाँ कहलियै हम ओरिया कऽ जे है कथी भऽ पेंशन गेलै? या हम कनि बातचीत कऽ लेबै, पैसा तब छै ने, माल खाली हमरा हाथ में आ गेलै, बस भऽ गेलै। पेंशन जे है 3 महीना के उठा के लेलियै हन। के दैया के दे 3 महीना के तऽ गिनै छी कथी बुढ़वा लाबक ना। रुकू ना। देख ले छै, हम गिन कऽ दऽ देबै। नहीं नहीं, देबै ना, एके बेर तऽ एके बेर हमरा दऽ देबै। नहीं ये कतेक पैसा ऐसे? एके बेर में मजा किरकिरा जेतै। ई लिअ लिअ। देखी तऽ 50 हमरा रुपैआ। 50 50 रुपया दऽ कऽ तरसबै छै से। हे, बुझियौ कि अपने है परोपट्टी रे, हमर परोपट्टी आ अहाँके सब बराबरे भेलै ना। ई प्यार कथी देखी। ला करै छियै? 50 रुपया में हमरा कथी होतै? केहन भऽ गेलै? अरे एकटा भेटनो भेट क्रीम अबै है ने, से पूरा मुंह में पोति के मुंह के गोर करू, बुझली कि नहि? कैला हम करी क्या छै से हम नहि अच्छा लगै छी। नहीं, वएह कहलहुँ, साफ सुथरा रहना जे है बहुत जरूरी है। सुनू ना, आर कुछ पैसा दऽ दियौ ना। कोनो सामान कहै छलियै खरीदे, क्रीम पाउडर सब हमरा नहि चलिए, से सब खरीद ले। अरे क्रीम पाउडर सब नहीं चलिए, मतलब मुंह में लगावे वाला ऐसनो पाउडर सब नहीं चलिए, कहै छलियै देते तऽ खरीद लेबै। ओ हमरा के है दोसरा दोसरा देवे वाला? आँय, क्रीम पाउडर? हाँ, पैसे कौड़ी चाहे नीके बेजाय के दै छै? आर आर रुपैआ। ए। हाँ। देखे तऽ हमरा ई चूड़ी केतना है, केतना भरि भरि हाथ पहिन दे तऽ कते नीक लगतै। की अहाँ जे है 40 रुपया के चूड़ी चूड़ी पहिरने छी? आँय, अरे कीमती चूड़ी पहिरू ना, कीमती चूड़ी। हाँ। नाक देखियौ तऽ कते सुन्ना सुन्ना लगै है। देबै पैसा तब ने, 50 रुपया में हमरा कथी होतै? पाइ के कोन कोन बात है? अरे अहाँ कहबै तऽ पूरा 4 कट्ठा घरारी लिख देबै हम। ई लू। देखी तऽ। या, या, ई लू। आ सुनू ना। हाँ। एगो करे नाको में के सोना के कनी बना लेते, एगो ठोप धर लेतियै तऽ कते नीक। नाक में के लिया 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 लिया, धरू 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 धरू। अरे जे किछ के जरूरी पड़तै हमरा कहल करू। बड नीक छी, लेकिन अहाँ अहाँ तऽ हमर मन जीत लै छी। अहाँ लग अबै छी तऽ हमर मन खुश भऽ जाइत रहैया। जाने मन मेरी जा, मैं नहीं बेवफा, मेरी वफा को है सोहमत लगा, मैं नहीं बेवफा। शपथ खा कऽ कहै छी, अहाँ भले बेवफा भऽ जेबै लेकिन हम बेवफा नहीं होबै। तऽ हमरो बात सुनियो। बहुत प्यार करते हैं तुमसे तो हम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो तुम्हारी कसम, बहुत प्यार करते हैं बुढ़ा से हम। वाह वाह। तऽ हमहूँ अहाँ से बहुत प्यार करै छी। 20 टकिया यार, लिया 20 टकिया। अरे यहाँ के अदा जे कते खतरनाक है ना, ये पर हम फिदा भऽ गेल कहलियै कि छियै। एकटा ब्लाउज ले बाजार में गोल्डन कलर के, से तते नीक लगै छै देखे में। गोल्डन कलर के? हाँ। राखू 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 राखू। बड़ नीक ओकर डिजाइन छलैया। हमरा ने सुति कऽ उठली तऽ हमरा बिस्किट खायके बड्ड मन करै छलै, पता यऽ? बिस्कुट खरीद लेब। दरमाहा उठा के लेलियै, सब अहाँके दऽ गेली। बुझू कि जे हमर प्रॉपर्टी सब अहाँके है। आब कहिया दरमाहा उठत तहिया हम चलि आयब, कहू ना। 3 महीना बाद फेर उठतै। तऽ 3 महीना हमरा अहाँ से दूर रहै पड़तै? आँय? नहि, केहन बात, बीच बीच में अपना सब बतियाइत रहबै एकटा खाली बात। खाली बतियाइत रहै छी ने तऽ हमरा नीक नहि लागैत रहै। हर बात पर जे अहाँ पैसा दै छियै तऽ हमरा ततेक मन खुश होइत रहै, ततेक मन खुश होइत रहैया। इएह आदत हमर जे है खतर खबरदार, मतलब खतरनाक है। हाँ तऽ ओही लए ने हम अहाँ से बात करै छी। आ अबै आब 2-3 महीना के बाद अहाँ से मिलबै, 2-3 महीना तऽ अहाँके हाथ में पैसा रहत नहि। हाँ हाँ। तऽ फेर कथी करबै बात कऽ कऽ? ओ कोन बाई के जे कोठा रहै ताहि पर जे जइयै मुजरा सुने लए, बुझलियै? हाँ। ये टाँची भरि के रुपैआ लऽ जइयै आ शाम जे है तमायब के देह पर छीट दियै हम। देखिए तऽ। आ हमरा देवे लागी कहै छै कि 3 महीना के बाद हो। ओ तऽ कहलियौ जे कोरोना के चक्कर में जे उ कोठा बंद भऽ गेलै, ओतऽ मुजरा उजरा नहि होइ है, बुझलहुँ? ताहि दुआरे जेनाइ कोठा बंद पर कऽ अभियो देलियै। हमरा छोड़ि कऽ जेबै? आइ तऽ हमरा से कथी के प्यार कलियै? एकटा बात कहै छी रे, अहाँके हाँ। छोड़ि कऽ हम केना जेबै ई छुगा सन के ठोर के छोड़ि कऽ? आँय? तऽ ठीके छै, आब अहाँ कतौ नहि जायब। बुझलियै ने? कल के आँख बिजुलिया दांत मिसुलिया, अरे आँख बिजुलिया दांत मिसुलिया, कहाँ गेली रघुपति खाना लिया ये? अरे यहाँ जे हमरा घर में जेबै तऽ जे जे बना कऽ देबै तऽ अहिना से हम प्यार से कहबै जे आउ ना। बूढ़े के जवानों से कम है, आहा। हाय राम बूढ़े में बड़ा दम है। ए तऽ हम केकरो से कम है? उहे तऽ हमरा लागै छै कि अहाँ कोनो हीरो से थोड़ी ना कम छै। सलमान खान के अहाँ फेल कऽ दै छी। वएह तऽ कहली रे, मुरई खेत में ओ की कहलकै अल्हुआ चोरी। हाँ। हाँ, आई फिल्म के हीरो के जे है, बात हमरे से न चल रहल छलै। माय के माय, अहाँ फिल्म करै छलियै? अरे देखी वाह के दैया जे हमरा तऽ आइ पता चलल, अहाँ तऽ बहुते पहुँचल से में ये। छियै। जामुन बेचल नहि भेल? हाँ। चलू ना। अहाँ कहाँ रहि गेलियै? अहाँ बेच लेलियै सब? हम बेच नहि लेबै। आँय? चलू चलू। आइए ई मदमा के है ई? हमर साँइ है, साँइ। ए। चुप। हाँ चल चलू ना। साँइ भेलै? कहाँ की सब होइ छै एनते बतिया उतिया। हैया पाइ जे देलियै से कहाँ कोनो बात क्लियर भेलै? है। दोसरा दिन आके बात करब। हमर साँइ है, हमरा साँइ के सामने में कुछो नहीं। ई के है ये बूढ़ा? नहीं, बुढ़वा के बेसी पाइ चला लेकर चला। ए हम छियै गाहक। चल चल। है जा। आय आइए बा, हैया जामुन वाली, जामुन वाली ये। बाप रे बाप। यौ सब्सक्राइबर बाबू, देखलियै कि जैला भीन भेली से भेल बखरा। आइ रुपैआ देखलियै कते घुसिया घुसिया कऽ देलियै, आ अंतिममे देखियौ मर्दबा घीच कऽ लऽ गेलै आ हमरा कोनो फायदा नहि भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एहन मन चला, बुझलियै कि नहि? आ एहन मन कखनो नहि राखब ताकि अहिना रुपैआ झीट कऽ चलि जाय आ यहाँ ठकुआ कऽ रहि जाय।